एक तऽ सबके जाही पड़े। ए ये कनिया ये के करा दे का बउआ आबै छलैया तऽ पिहुआ जका दोगे दोगे आइ अपना सुगाबा के बाटिया तकै छलिया। या केकरा देखबै या कनिया? एना करबै तऽ उ केना रहतै? आइ ओकरा समझा बुझा के जाय दो, हमरा घर वाला जाय दो, हमरा जाय दो। आप बोला कहले छी 4 कट्ठा तऽ जमीन भेटबे करलो, तऽ वही लागी तऽ कहले छियै। चल चल, बुझै छियै तोहर ताल सब। चल कते जमीन के भूखल ई सब जमीन है, जमीन तऽ आगि लेलकै। काकी, हम संतोष करू, बुझलियै? अहाँके बेटा ओतबे दिन के छलैया, जतऽ जाइके छलै चलि गेलै। अहीं जमाना करबै, अहाँके पुतहु के सम्हारू, बुझलियै? समझा बुझा कऽ ओकरा राखू। ये कोकिया बुजरि गेल। की करबै तऽ? हमारा या भगली के के हनाया भागल हम भेली। नहि कानू ने, मन खराब भऽ जायत। चलू पोखरि में नहा लू गे दुनू के, चलू। ले, 3 बजे भेलो, ओए खड़ा हो आरो ओने जो। आई खड़ा हो ना, आई गेली। एनी घूम। हाँ कुटिया सब लेने आओ। केकरा देख यार करब? जगनी जगनी छौरा हमर फोन बतियाइते छलैया हमारा। आहा। घूम। हमर बेटा तोड़ देलकौ गे। काकी हमरा कते माने हाय के दे खातिर हमरा 4 कट्ठा जमीन देलके। गीत नहीं गा, घूम। चारू साइड घूर, चारू साइड जो पिछाड़ी पिछाड़ी जो एकर। रे बाबू रो चलैया जा, माई के दुख नहीं देब से केना का छोई रे। बैठते जो। आया बाबा के केना का आमन याउर हर दुलारुआ बेटा रविया के करा बेटा बेटा हम आ कहबै। जाइ छियै दै आनै ला आ नहि देबी तऽ एहि गाँवके मौगी सब तेहन है ना से ताना मारिते मारिते उलहन दैते दैते नेहाल कऽ देत। जाइ छियै दै आनै ला, आब कथी करी? कतऽ जाइ छियै मितिन? जाइ छी ओकरा खाय ला दऽ दिला, भुखले हो गे माय गे। हाँ दऽ हम दऽ एलियै रोटी। दै आनलियै? हाँ, रोटी कोबी के तरकारी चटनी दऽ हमरो अथी दालि भात है, कोबी के तरकारी। गे माय गे, कनिका चटनियो बना लेती तऽ ठीके रहितै। चटनी आबै कथी करी, दै आनै छी। हाँ दैयौ। बरखा गिरथा ने बनिए, हम तऽ रोटी तरकारी दै ओ सब तऽ खा पी कऽ हती पेट भरि कऽ बैठल, ई लऽ जाइ से कहाँ खैती? भाग जाओ, एकटा तिलौरियो पापड़ नहि जुड़ लियो। के माय गे, बिसरा गेली भात झापला। बुढ़िया देखते तऽ खैबो नहि करते, झापि लै छै। काकी लियौ ने भात लबलियै, खा लियौ ने, भुखले हो। कथी हमरा बात दै छै? कथी ये बात देबा वाला यागा के यार भगवान न देले। हम नहीं जानलियै जे ये हम दिन हमरा देखऽ पड़तै। कथी करबै काकी, एक ने एक दिन तऽ सबके जाही पड़े। हमरे बेटा ला कैला रहे भगवान के घर में जगह, हमरा ला कैला नहीं रहे? भगवान निम्ने निम्ने आदमी के लऽ जाही। कते नीक छली आठी बौआ, भरि गाँव में सब जोरे हंसी मजाक करै छलै। कनिया, हमरा नजर में बेटा के सूरतिया झलकैया। केना आबै छलैया कहले, माय गे माय गे, तोरा हम कहियो जिंदगी में दुख नहीं देब गे। ओते कनबै तऽ ओते मन उन खराब भऽ जाइ छै। देखियौ तऽ नहि करै पुतहु छी, आब लागी कैला सोचबै ने। हम कैला कानू? हमरा ला बेटा नहीं सोचल तऽ हम कैला सोचू? हम कैला सोचू? नहि कानू काकी, खा लियौ, भूख लागल। भूखे नहीं लगैया, कुछो नहीं। नहीं राति से खेली पीली, कुछो नहीं, कथू करे के नहीं मन करैया। शांत रह, शांत रह, जे होबा के छलै से भऽ गेलै हमरा नसीब में। चुपू न काकी, अहीं जे एना करबै घर के गार्जियन भऽ कऽ तब हेतै? एतबा के पलाका पलाका मना का रात नहीं बीतै ऊ दिन कौना बीत जाइ। रात का सपना में बेटा के रूप देखै छी। नहि कानै छी कनिया, नहि कानै छी। नहि कानू से ठीक। नहि कानै छी, कते आब कानू? जकरा जायके छलै से तऽ चलिए गेल। देखते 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 बेटा हमर बूढ़ भऽ गेल। दीदी, चलि गेल। आब अहाँ कथी करबै? जाय वाला तऽ चलि गेली, आब कथी पुतहुओ के मारऽ चाहै छियै? हम कहै छै भगवान के, भगवान हमरा बेटा के जगह दऽ देला, हमरो लऽ जा। देखियौ, हमहूँ जाय। केहन बात बजै छी काकी आइ? दीदी, ओना नहि बाजू। आब एकरे बेटा जाखी करियौ आ एकरे बढ़िया से ध्यान दियौ। अहाँ जे एना कनबै तऽ उ बेचारी मरि नहि जेतै कनिते कनिते? आ यहाँ के कोई ना, यहाँ के सब कोई है। हम छी नहीं, हमर घर वाला है नहीं, सब कोई यहाँ के बढ़िया जाखी देखब, टेंशन नहीं लेब यहाँ। ये जकरा कोरा के चाँद हेरा जात, अचरा हमर सुन भऽ गेल। एके गो बच्चा रहे। दीदी, ओहि केना बच्चा तऽ केना सुन भऽ गेल? हमर घर वाला अहाँके बेटा ना हबा है कि नहि? नेटा से पोसने छी देव के, देवर हमर बेटा देखिले हम वएह बौआ। हम कहलियै ओकरा तऽ उ कहै छलै नहि जाय लागी, घर अंगना नहि छोड़ऽ लागी अहाँके। हे काकी, अहाँ खा लू ने कनिको। खा लू। भूख लागल है। कनिया, उठू तऽ। कनिया के खियो, जा जा, घर जा है, घर जा। यह ने कनबै, कनिते कनिते मरि जायब। घर जा जा। उठू, चलू। चलू ने कनिया। जाओ, हमरा हम अखनी हमरा भूख लगतै, खा ले। करब हमारा लिखा विधाता, मिटाने वाला कोई। माय यै, आई माय, खाना नहि बनतै? तब कथी बनेबा खाना? खाइके तऽ मने नहि करे। तोरा खाइके ह न तऽ बना ले, कुछो बना ले। आई माय, केहन बात करै छियै अहाँ? एखन बूढ़ छियै अहाँ, जे नहि खेबै तऽ केना जीबै? आइ खाली उहे टेंशन धऽ के रहबै तऽ माये आब तऽ हम ओकरा से दूर भइए गेल छी मगर अहाँ से दूर नहीं होबक चाहै छी हम। देख कनिया, अन्न पानि रुचिए नहि दैए, कुछो खाइ छियै तऽ याद अबैए हमरा। लेकिन कोनो बात नहि, भगवानके घरमे हम रहिए बड़का भारी गलती कयने होइ छलहुँ, ताहि दुआरे जवान बेटा छीन लेलकै, कहिया छाती फाटि। ये सुनू ना। कथी? कैला नाराज छी अहाँ हैं? आइए यहाँ के माय केहन हबे कहू तऽ? केहन पहिनका जमाना के दिमाग हबे रखने? कथी भेलियै? एक रति बहरा निकलि जाइ छै घरसँ, कहीं हमर दाइ छै घोघ कैला नहि तानि के निकलै छै बहरा? हम नहि ताकऽ सकै छियै, हमरा आँखि नहि देबै भगवान। हे बुद्धू, ओ अहीँके लागी कहैया, बुझलियै? अपन रीति रिवाज नहि सिखायत तऽ केना होतै? आ माय ही ना अहाँके बारेमे हमरा बारेमे कहियो खराब सोचि नहि सकिए। मायके बारेमे निगेटिव नहि सोचू अहाँ। मगर हमरा बड खराब लगे ओकर बजनाइ। बजनाइ रे, ओ मायके प्यार है, अहाँके खाली समझऽके फेरी हम। हमरा ओहन प्यार नहि चाही। तऽ केहन प्यार चाही? हैं? तऽ प्यारो से कह सकै ही नहि तऽ डाँटे के कहतै। हे भगवान, पुराना जमाना के आदमी, ओकर ई आदते ओहन ने। हमरो ई डटैत, लेकिन कुछो जे हमरा भऽ जाइ है तऽ सबसँ बेसी उहे रही कन। एकटा बात कहू तऽ, अहाँ हमरा माय खराब कहै छियै? हमरा मायके इच्छा रहै कि बेटाके बियाह धूमधामसँ करब, एकदम बराती साइजके, लेकिन हम अहाँके भगा कऽ अनली, तैयो हमर माय अहाँके स्वीकारलक कि नहि स्वीकारलक? तकरा अहाँ खराब कहै छियै जब से बात तऽ हौ। से बात तऽ है, तऽ गाल मुँह कैला फूलल है? हैं, एकटा बात कहै छी। कहू। चाहे कुछ भी भऽ जाए, देखियौ, हमरा एहि दुनियामे हमरा मायके सिवा केओ नहि, बुझलियै? कोनो भी हालतमे हमरा मायके आँखिमे से एक बूंद आँसू नहि गिरक चाही। हम रही नहि रही, हमेशा अहाँ ओकर ख्याल रखबै, वचन दू हमरा। हम अहाँके वचन दै छी, हमरा वजहसँ मायके आँखिमे कहियो आँसू नहि एतै, चाहे हम मरि कैला नहि जाए। पागल जे नहि से बजै छी रे, अहाँ से पहिले हम मरि जाए, अहाँ नहि। मोन बात नहि बजू। तऽ कथी? हमरो अपना संगे लऽ जाइब, कहियो अकेला नहि छोड़ब हमरा। नहि छोड़ब, तैं टेंशन लै छी। आई माय, कथी अहाँके बेटा मरि गेल तऽ अहाँके मात्रे दुख होइए? हमर तऽ सोहाग उजड़ि गेल, कथी हमरा दुख नहि होइ है? हमरा तऽ मन होइए कि हम कतहु जाके मरि जैती। नहि, कैला मरबा? मरो तोहर दुश्मन, तो कैला मरबा? मगर नहि, अहाँके बेटा हमरा कहने छलै कि कुछ बीत जाए तू माय के साथ कहियो नहीं छोड़े, ताहि दुआरे हम नहि। गई हमर दुलरी कनिया, गई दुलरी कनिया, केना का विधाता तोरा नसीब में एना लिखल गौ गे। कनबा तऽ मन खराब भऽ जेतौ। नहि काना, जा कुछो बना ले, जे बनेबा ना खाय, कैला नहि खाय? पेटे है पहाड़। शरदुआ के करम जरू भगवान एके गो मनुख के देने है पेट, पेट जे नहीं कराबे। खैबे के कैला नहि खैबे? माय न पोछ। एहि दिल से एहन बात नहीं बाजब। नहीं बजबे, नहीं बजबे, नहीं बजबे। ला ला, जा जाओ खाना बना जाओ। कनिया, सब्र कर, सब्र कर, सब्र कर। खाना खेबी हमरे सब पर तोरा तो कनबा तऽ हमर मरल मुंह देखबा? कहि नहि छी। जा खाना बनाबा, खाना बनाबा। काज रात में लागल रहबा न तऽ तोरो भुलाइ रहतौ। जरना नहीं। जरना नहीं है, जाना बाड़ी में, बाड़ी में होते होते से तोड़ के लड़ी है। जा, तिल वाला होते, तिलाठी ले ले जाना। की करब, हम तऽ अपने आप के माथा पीटे छी, केना के एकरा पर पहाड़ टूटले, जिंदगी बेकार भऽ गेल। घर वाला बिना लोग के जिंदगी केना भऽ जाई? ऐसा नीमन मरला में फायदा। लेकिन कथी करिए, काल्हि के छौरी केना एकर जिंदगी बीततै? हे भगवान। हे भगवान शक्ति दहो हमरा परिवार में शक्ति दहो। ये माय कते नीक केना मीटर देलक ई कपड़ा ये? 250 के मीटर देलकै। अहूँ के होइए बड नीक सिया ना। यो कहिया के सिलाई सीखने छै अपन नहिरे में क्या सिलिए ये बड नीक लगिए देख में हमरा। हे माँ अपना मामा के बेटा के बियाह होती ना तो जेबी तो देवती रहला एक दिन। ये देख ने झुमका कते नीक लगी लटकल ही से नहीं। हाँ, कते नीक से सी लेलिए ना। हमरा छी गे दैया गे केकर मुंह देखा गेल भोरे भोरे। गेछिया गेछिया भोरे भोरे कोन निर्लज के मुंह देखा गेलै? ई तो एक नंबर के कुलक्षणी है। पूरा दिन आब खराब हो जेती एकरा देख लेली से। होबे करती की ये ये तो माधर ई तो अपन साय के खाए गेली आब यारो केकरा केकरा खैतै। देखियो ना केना खार भ के निर्लज जका सुनी है। लाज तो हेबे नहीं, निर्लजपन के कोनो हद हुई तो कुलक्षणी केना खार भेल ओइला। लाज धाक तो हेबे नहीं है। आब तो मातर साय के खा लेल। कन्या कैला कौन छ? की भेल कन्या के? जवाने में केना विधवा हो गेली? अभी तक खेले कूदे के उमेर छलै। नसीब में भगवान जे लिखल चला। कथी भेल कन्या? है बोला न कथी भेल तोरा? कैला ना मुँह लटका के बैठबा त हमरा निमन लगतै। कथू सोचा गेल? कोई कुछो कहल को? नहीं नहीं कहना की करबो? भगवान तोरे कपार में दुख लिखले। हमरा सबके तो बौगैत भऽ जात से ठीक रही। हमर योरदा कते बढ़ा देलकै बाबा। सातरा कथी भेल? माय हम कोन गलती कइने छी से हमरा सब लोग ताना मारी? हम कथी कर देलिए से हमरा लोग सब ताना मारे? हम बेटा के खा लेले छी से लोग सब हमरा ताना मारे। तो कैला खेबा हमरा बेटा के? हम के कर के कर मुँह में अम्बा झिक दिया जाइयो, ककरा मुँह रोक दियो। हमरा तो कुछ नहीं पुराइया। भगवान हमर बेटा के लो लेला, हमरा लगबे कुछो नहीं छोड़ला। हमरा सब लोग कुलचनी गए। हम नहीं चला था दूर गाँव में। नहीं तो लक्ष्मी चा कह वाला के मुंह में बजर गिरे है, कीड़ा ने भगवान परा दे। सुना दे कते सब झगड़ा करू, कते के मुंह बंद करू। ये ना कर कनिया, ये कान बंद क चला, कान बंद क चला, एक बंद कते कान बंद करके चलू। लोग सब कहे कि हमें अपना घर बना के खा ले लिए आबते। सब लोग ताना मारे हमरा। हमको लक्ष्मी जी माई हम कौन गलती कर लिया? सब गलती तो भगवान के है जो हमार खुशी नहीं देखा सके कोई। हमरा बड़ दुख लगे माई बात सबसे। अब हम कथी करू? सब कोई के ये ना ताना सहित रहू सब दिन। अब ये सुना कथी माया जाल में रहबा? देखा भगवान जन्म देने है, लेकिन कर्म मनुष्य के अपने लिख पड़ी। भगवान के तो बिसरा जाए जे ककरा कर्म में कथी लिखी। तै चलते ना हमरा साथ घटना भेल। सब बात बिसरि जा। तोरा बियाह दान नहीं भेल छो तो से सोच। तो कह हाँ हम लड़का खोज के तोरा बियाह करा देब। जिंदगी बड़ी टाके कनिया, जिंदगी बचले ना बड़ मुश्किल। तोहर ससुर बढ़ गेल, केना केना काम बेटा के पोसली पालली। कहली जे बेटा प्रयास क के रहै छी, हमर घर बसते, हमर घर खानदान रहते। लेकिन भगवान के मंजूर नहीं रहे, मंजूर नहीं रहे। एना कर तो दोसर बियाह कला, तू बियाह कला कनिया। तोरा पूरे जिंदगी पड़ल है। अखनी तू कथी जिंदगी देखने छा, कथी जीने छा। लोग के एगो मर्द बिना घर नहीं चली। तोरा दुख सुख में साथ देवा वाला तोहर पति एहि दुनिया से चलि गेल। या तो या कथी ला रहबा? माई कथी बाजै छी ना कुछो नहीं, हम बड़ चीज सोच के बाजै छियै। हमरा अकेले छोड़ि दे, गाँव समाज में जना होते भीख बैग के हम गुजर करब करिए, लेकिन तोरा ई जवानी मौगत देख के हमरा नहीं रहल जेतो। जे 4 साल जीव से हम 6 महीना में मर जब कनिया। तो बियाह कर। हम घर लाइके कहै छी हमरा एहन बात सब नहीं कहू। केना बात करै छै? अपना जिंदगी पर तोर कथी बीतला? काल्हि के आदमी छा तो अखने से ताना सब जीते जिंदगी तोरा नरक भ जेतो। तो नहीं बुझै छौ कनिया। माय माँ के गोर लाइके कहै छी एहन बात सब नहीं बाजू। हम तो बेसहारा आदमी छियै, अब तो हमारे दुनिया में कोई सहारा नहीं है। हम तार बाप चली से मर गेली, मगर अहाँ के बेटा हमरा कहने छलै कथी कहने छलै? जा तक लाजी हमरा माय संगे रहिए, हमरा यहाँ सहारा देने छियै ना नहीं बाजू मानी तो हम टूट जाए। हम आके छोड़ के कतौ नहीं जेबे, भले हमरा दुनिया जते कहते तते सुनला तैयार छी। कोइली जका घर में कते दिना घुटाबे या हमरा मोह माया में पड़ल रहबे त जिंदगी नरक भ जतो गई। रनिया गई रनिया, हम कतौ नहीं जाएब। माई एहि घर से हमर अर्थी जेतै, हम नहीं। कथी भेलै यै? खाय ला दऽ दियै? हम की कहू, बिचारी मनसा के कते दुख पड़ल है। एक तऽ जवाने में घर वाला मरि गेल, आ कोनो चीज के ओकरा सबके जरूरत पड़तै ने, हाँ। अहाँ हाथ नहीं रोकब, जे चीज मंगती से दऽ दियौ। हाँ मरके वाला तोर तऽ बहू हौ नी, उ कलकतिया वाले उ मनसा जे हौ से तो तोरा बहू हौ, जो ना दही गाना तोरे मरकी वाला। बात सुनू ना पहले, उ तऽ अपने कथी बात सुनिए? कथी बात सुनिए? अपने सबके दिया दी ने। दिया दी तऽ दही यै, खोल दे पेटिया सब पैसा रुपया दही ओकरा। 4 कट्ठा तऽ जमीन देलकै ने, आँय तो वही के देखभाल तऽ करऽ पड़तै ने। आग देलियै तब ना देलकै जमीन। आँय टाटी वाला कहाँ के तऽ कोनो काम के नहीं, तो कोनो काम के नहीं। हमने नहीं तो ओहि दिन बजना तो वह जमीन नहीं हाथ लगती है। समझाबै छी तऽ दिमाग में कथी भेल? दैये देबै तऽ कथी हेतै? केहन के देतै यार? केहन के देतै से? कभी तो काल आराम से बाजू ना, खाली भिक्षा उगलैत रहै छै 20 घंटा। ओइ बहू के चलते तू हमरा मारली, हमरा मारली। आइ गाली वाला हमरा सारा तो मार के फेंक दू, मार के। मार गाली वाला जे बात बात जी बात पूछ हां कत्ता भाई कोन बाप ल रुक रे तू। गाली वाला बहू सब के चलते हमरा मारै छै सारा दू। कत्ता पकड़ो क्या रुक ना भाई के तभी खाता गए। हां मीता कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै ये कहू ना। पुछियो ना ओकरा से कथी भेलै? कथी भेलै मितिन कहू त। ई गाली वाला अपन कलकतिया वाली बहू के चक्कर में ना मारै है। कलकतिया वाली बहू देखियो त काकी के बारे में केहन केहन बात बजै पूरा बात कहू ना कथी भेलै या। देखियो हां हम कहलिए कथी, आप कलकतिया वाली काकी के घर में के है? दुनू सास पुतहु मात्रे है, दुए कोई है। कोनो सामान के जरूरत पड़ते त हाथ अपन नहीं रोकब। खाही पीही में दिक्कत हो त जे अपना घर में रहते बनल से दऽ देब ने। न उ कहे साठ काटी हम पूरा सामान लुटा दिए। आय आय मितिन आई कहू त पूरा धन संपत्ति ओकरा हम दऽ दिया। ये गाली वाला के त दिमाग ठीक है बात त कही भी त अहाँ के दिमाग घुस गेल, ठंडा दिमाग से सोचू ना। हमर दिमाग नहीं खुसकल बुझलियै। हम थोड़ा ही कहलिए धन संपत्ति लुटबै ला। आँ खाई पी में कोनो चीज के दुख तकलीफ हेतै त ओकरा सहयोग करे के चाही कि नहीं से कहू। आइ सहयोग कैला करते ओकरा होय नहीं से घर घरारी बेचऽ नहीं अबै है। बेचतै कैला? 4 कट्ठा हमरा देलकै से त मंगनी अहाँ के नहीं दऽ देने मीता, कोन भरम में छी? मंगनी देना कि आइक देने छी तब देने ई तो कथी भेलियै यै? कथी भेलियै देखू काकी आठी मरि गेलै। आठी के घर में काकी के घर वाली के देखभाल करे वाला कोई नहीं ने, तो अपने सब दियाद छियै तऽ ओकरा देखभाल करबै तऽ की भऽ जेतै? कैला यै हम ओकर ठिका लेने छी कुलक्षणी के। हां भाई सब एके रंग के छियै। यो यहाँ नहीं बुझै छी जे भेली नहीं ओकरा साथ से सहिए भेलै। कुछ सही नहीं उ जे है ने करकिया तेल चटनी से खा गेली ओकरा आरो कुछ नहीं। ये मितिन की कहू हमरा त बुझाय ई ओइ कुलक्षणी जोरे फसल है। केहन बात बज कैला हमरा पर तू पाप चढ़बले छाइत के कैला हां या कैला रे बात बजी नेता कैला मार छी मितिन के नेता मार तबे हटू ना छोड़ ना मार तबे ओ त बेटा है या कते दौड़ में के बात दे ध्यान ध्यान बंद से पीत लह रे। आइए जेने चल कर छी तेने ने कहियो अब क्यों कहती कोना मौगी ओकरा लागे हां झगड़ा करबी अपना दुनू प्राणी में। हमू नहीं छोड़बै मारकी वाला के। हां हमू नहीं छोड़बै मारकी वाला केना कुत्ता देखो खिलाई नीति एकरा समझा दियो त ठीक नहीं हेतै। हमू नहीं छोड़बै अब हमरा कथी भेल गे? मारकी वाला हमरा दिसन तू तकले ना त चीर के राख देबौ। त केकरा दिसन तकती मितिन? हम जाइ छी दोसर छोरी मम्मी पर तकले कैला एकरा पर तकबै? जो ना गान्ही वाला वह त हम कह चाहे चलो जो ना तके ओइ कुलक्षणी पा उजर का सारी बालू तोरा बेसी लाइट दैहो नहीं। कुंडू या क्या रही क्या तू घरे चल तोरा बाप से भेंट करेबू। हां हम तोरा मामा से भेंट करेबू रे मारकी वाला। दुनू एक पे एक केकरा कथि कहबी? जाओ लड़ू को जा झगड़ा छोड़ाबते छोड़ाबते दिमाग खराब कर दी जना हमरा खाइ ला दी। ये ठीक है त कही हब अहाँ के मितिन कैला देती ओकरा कुछो? बेटा रही त बड़ घमंड में रही टॉयलेट के पैसा जे देलक आ कान में के बना लेल से केना हमरा कहने रहे से बात छोड़ दियो। हां अब जे होई से नीके होई आ कुछो इति मांगा ना नून त देबे नहीं करबे मिरचाई के डांट त देबे नहीं करबे फेकल आ के देती ओकरा? हम देबै झटकाइए देबी हम। कोनो हमर घर वाला कमा के नहीं धो देने ओकरा दुनो सास पुतोह ला। आइए हमसा कथी अहाँ के घर वाला कहिया आयत विदेश से? आइए कहिया अयती अखन वीडियो कॉल करै छी बात करे त उ देखैत रही ना त कहैत रही अबै छी नहीं रहबे हम अइया त हम कहैत रही छी कल आयब अखन पैसा उसा कमाओ पहिले आ तब बाद में चलि आयब। ये क्यों ना पैसा के भूखल छियै? आइए त कमैती नहीं त कहबे कथी अइबे करती ना। ये त अहूँ त नहीं आबऽ दै छी ना? हैं की भऽ बात गेलै नी बात। हैं? चलू ना कि दोसरा जगह है जो एहन बात नहीं बाजू। रे साला ये तो हिम्मत तोरा है कथी कर छै? पापा खेले छलिए। खेले चल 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 तो सा ये ते हिम्मत हमर बेटी के साथ तू खेलबे? नहीं खेले छले। ई कथी होइत रहलै? कथी पहले कथी सुन तो मुखिया जी सुन हमर बात। कथी सुनते? पहले कलकतिया वाली के विधवा पेंशन कहिया बना देबै? साला नहीं बनते विधवा पेंशन ओकर कलकतिया वाली के नाम नहीं ले तू हमरा करी साला कते बेइज्जत करके से बिसर गेले तो हैं लेकिन हम नहीं बिसरबै। मुखिया जी कते निर्दयी भ गेलियै अहाँ। जुआने में वो विधवा भ गेलै ओकर दई दियाद कोई नहीं देखा वाला है ओकरा। जुआने में रे केकर बात करै छै? कलकतिया वाली पुतोह की। अरे ओकरा पता हमर ध्याने नहीं गेल। सुन केकरो खबर नहीं होई। कथी जो कथी नहीं खबर होई? ओकरा अकेले में कही है। अच्छा केना तो ला ओकरा हम विधवा पेंशन बना देबै। मुखिया जी कहली हमरा पर विश्वास करती हो जे हम कहबी तब करतू ना? सब काम तो तू ही करे छी ना इहो काम तू ही कदाई। हम जे ओकरा कहबै तो ओते ओकरा असर नहीं पड़तै आ अहाँ अपने से कहबै कि ने तो ओकरा प्रति अहाँ प्रति ओकरा कते इज्जत बढ़तै। हमर बात बुझलियै? हाँ साला पहले बाजी तू निक बात कैले अकलमंदी के बात कैले। ताहि दुआरे अहाँ अपने से जाओ अहाँ अपने से कहियो बुझलियै? ई काम हम अपने से करबै। हाँ हम ही जाइ छी बतियाए। हेतै जाओ। अच्छा अच्छा सुगिया कथी भेल? पप्पा देख लेल के कथी होती है? अरे कुछो नहीं हेतै, बुझलियै? पप्पा चलि गेला। नहीं, हमरा डर लगिया। अरे डर छोड़ू ना, वो एक नंबर के अहाँ के पप्पा बौका है, एकरा कोनो से कोनो बात नहीं ओझरिया दै छै, बस चलि गेलै अपना से। झरिया देलियै? हाँ, ओझरिया चलि गेलै। जे अहाँके बड मारलक, हमरा बड माया लगैया। अहाँ नहि जेबै, हम छी ने। कोइ अहाँ डराउ। तोरा एते हिम्मत रे साला, तो तो साला एते हिम्मत तोहर जे हमर बेटी के। पापा जी छनी खा रहा, एकरा के लिए मछली मारि देला देखी छनी, हमरा पर के हम शंका करै छी? हाँ मालिक, सही बात कहिए। ई कहलकै मछली मारि दिया, अहाँ झूठे के हमरा पर शंका करैत रहै छी। सच्ची कही पापा, नहीं कथू केलिए हम। अच्छा एकटा बात कहू तऽ, अहाँके तऽ ओतऽ भेजने छली, गेलियै? हम नहीं जबो यार। कैला? साला हमरा मूर्ख बनबै छै। हाँ। तू जो, हम तोरा पर विश्वास नहीं है साला, तू जो। एते डराइ छी अहाँ मुखिया जी? अच्छा लिअ, हम जाइ छी। साला काम चोर नहीं तन। कोने छली, हम सब खेले छी तऽ कथी? अरे बेटा खेले छै खेल, मुदा ई नौकर चाकर जो रे तू हाथ लगा के जे खेलबे तो हमरा पसंद ना है रे। इज्जत है ना हमरो बेटा। पापा उहो तऽ आदमीए है ना। रे आदमी है रे, तोरा लागी हम जे खोजने छियो से पूरे दोसर है, ई दोसर है। तू कनी दिमाग खोल बेटा। ओते पापा ओते आदमी से केना भेदभाव करै छी अहाँ? रे हम कहाँ भेदभाव करै छी बेटा? तोरा तऽ एगो हम कहि रहल छु से बात मान ना बेटा। नहीं, हम अहाँके कहियो नहीं बजायब, हम जाइ छी। ला बेटा, सोना बेटा रे। की जान गेली भगवान के हमरे घर ला रही एते दुख तकलीफ, कथी करू, किछु नहि फुराइ। ठीक भऽ जेतै कनिया, ठीक भऽ जेतै। देखै छ रौदा केहन उगै आ मौसम चेंज होइ है ना, तब बोखार लागि जाइ, लगले आगि भऽ जाइ। की करै छी, देखै छी कही जे सुखमे सब साथी रहै, सुखमे दोस्त महीन कर कुटुम्ब सब रहै, आ दुखमे कोइ नहि केकरो साथ दै कनिया, कोइ नहि साथ दै। भगवाने घरके नियम है, किछु नहि फुराइ। कोन आय? भोरे से हमरे लग बैठल छी, जाउ ने कुछो खा लेब। कैला है, कैला प्यास भूख सब मेटा गेल, चित्ते पर नहि चढ़ैया कथी खाउ तो ठीक हुआ। तोरा पर चिंता रहिए ला, तोरे आस देख देख कऽ कहुना कऽ जियै छी। की कहै छी, बोखार ओना नहीं डाउन होबऽ वाला, भोरे से तोरा देखै छी। ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। भगवान घरमे देर है अन्हेर नहीं, बुझला? कहने छियै छोटकी के आब औतै ना तब कहबै, जहे किछु होतै दुनू सास पुतोह कमा कऽ सधा देबै ने, ठीक भऽ जेतै। माय। हाँ। कनी कनी ठंडा लागऽ लगल। ठंडा लगलै ने? ठीक देखै छ, पट्टी दऽ देबै 4 बाजी कऽ, ठीक भऽ जेतै। घरमे कुछो नहि, कथी कहै छै, हमर बेटा रहै छलै, कथी खेबै माय, कथी लेबै, वही पर चलिए कूद। आ बेटा जहियासँ गेलै तहियासँ कोन दुखक पहाड़ हमरा देह पर टूटि गेल। सबटा कुछो नहीं हो, बेटा चलि गेल से किछु नहि, हम मरि जा तऽ कथी होतै? कुछ नहि होतै। बीतल बात याद कऽ कऽ के कैला कनै छियै? याद आबि जाइ, मनुख छी ना, माल जाल रहती ना तो वही ना खाते पीते मर जैती, लेकिन सोचा मर से पहिले हमरा होइए जहर मार खा कऽ मरि जाती, लेकिन तोरा देखै छियौ एगो हिम्मत बान्हल है, हमर पुतोहुआ केना रहत, केना समाजमे वास करत। कैला बजेलियै दीदी? जा, कथी भेलै कनिया के? राइते से बोखार लागल, और हाथ नहीं एको रुपया नहीं है। दबाइयो कऽ कऽ जी केहन करब जरूर चलब लेलकै जे भगवान बियाह दान होय तऽ घरवला छीन लेलकै आ एकरा दुख तकलीफ देखै छियै तऽ हमरा नहि रहल जाइए कनिया एना करू ने कथी 100 रुपैआ दऽ दऽ दबाइ आनि दै छी गे माय गे दीदी नहीं रहती तऽ दीदी नहीं कनिया यहाँ गोर लगै छी रे तोहर रुपैआ जे हमरा पर हमर पुतौआ ठीक होइए तऽ दुनू सास पुतौह काम कऽ कऽ तोहर ढोआ सधा ककरो नहि बुरेबो कनिया ककरो दीदी नहीं है रहती तो नहीं देती वही दिन 500 रुपया मांगली तो हम नहीं देली नहीं हमरा लगन है अभी तक पैसा तो हम कतऽ से दू वहाँ चलते हम गहना सब बेचलू कोनो बात नहि जा वही ला बजेली हम कहले कथी भेल हम जाइ छी कपार जरे के घर फूटे भगवान भगवान हमर सबके घरे फोड़ि देबै कथी करै छै कनिया हे धीरे धीरे ठीक भऽ जेतै की करबै कोइ नहि ककरो है ई दुनिया एहन भगवान रचने जकरा दुख रहे तऽ बोझ के बोझा पटकि दे भगवान दुख ओकरा घरमे जे सुखी रहे तकरा हरेक चीजमे खुशिये खुशी दे कैला भगवान हमरा सबके साथ एते नाटक करै छै कैला ने सुख चैन भऽ कऽ दुनू सास पुतोह के जिया दै जा भगवान आइए मिती हाँ मीता के किनका बेसी माया नहीं लगे लगले ओई कल मुही पर गे माय गे की कहू मिथिन ओ जब कुलक्षणी है ना से जमाने में विधवा भऽ गेली आब देखियौ ना भरि गाँव के उस थोड़बे शांत छोड़तै हाँ सभे गांव के रहती हर होर कइने भरि गाँव के मर्दबा के पटैतै आ पैसा चूसतै अहाँ की जाने गेलियै ओ विधवा आदमी सब होबे करै है ओहने हाँ आ ओकर तारो ने बाप के ठेकान है ने मतार के ठेकान है ने घर के ठेकान है। जैते कत गांव घर के छोरा सबके चूसते हमरा साँके जे फसैते ने तऽ सोझे चीर के राखि देबै हे मितिन ओकरे डरे हम अपना घर वाला के कहली नहीं आबला नहीं तन अगले महीना में आबे वाला छले यो यहाँ के घर वाला तऽ यारो विदेश से आयत कहू सब जहिया पैसा होई तहिया हम देबे के अब नहीं तो हम कतऽ से दियै हाय ठीका हे कत कत जे मायके बड़ो रंग खटाला बनल छियै कथी कहै छै हमरा पित्त से मन करे हम कथी कहलू से नहीं जाए कैला कैला पीतल आ यही एगो बात कहू तऽ जहिया हमरा रहे तहिया हम देली अब नहीं तऽ कथी अपन गहना बेच दी सब चीज बेच के ओकरे लागी धऽ दियै हमर साई ओकरे लागी विदेश कमाई है केकरा ला हमर जे दियादनी है कहियो 100 रुपया मांगत कहियो 500 मांगत कहियो 200 मांगत कथी ई हम ओकर ठिका लेने छी जा भेल ना नहीं दू पैसा ओकरा घर में नहीं कोई कमाए वाला है नहीं खटाए वाला कतऽ से एकर पैसा देतै हाँ ओय, वही दिन तऽ 500 रुपया देबे कैलियै हाँ तो उ अहाँ मूर्ख भेली मांगे वाला मूर्ख नहीं भेली दिया वाली मूर्ख भेली अहाँ नितिन कहियो ना अपन घर अहाँके नाम पर कऽ देत तब अहाँ अपन पैसा दऽ देबै ने हाँ ये अब केकरा देते हम तो 500 रुपया दैतो नहीं रही हमरे घर वाला विदेश से कहलक कि दऽ दिया लागी अहाँ के घर वाला कहलक हाँ वाले जगह डर छली से भेग गेली कथी भेलै यै चलि गेल न मन अहाँ के घर वाला के ओइ कल मुही पर या जैती सीधा टांग पकड़बे आ चीर देबै हाँ लगने रहत तब न वा तऽ कहियो पैसा दऽ दे यै बस यलकै नहि हमर घर वाला ओकरा से तऽ कान कान के सुनाइलकै तऽ कहलक कि दऽ देन तऽ हम दिअ वाला छियै गे माय गे कहू जे हँसि कऽ कहतै तऽ आरो मारे पैसा पठा देतै ओकर किया के नहि यै ओहन नहि है अहीं बुझै छियै ओहन नहि है मर्द के मन कखन पलटी नहि पलटी के जानी से आ मुँह केना केलकै जहिया न रहै तहिया हम दऽ देली अब नहि तऽ हम कतऽ से दियौ ओकर घर यै। बेटा मरले हमरे लागी से हमर हमर बात कहू यहू के घर वाला लबरा है एक नंबर के कैला ओकरा पैसा कहते दिया से तऽ हमरा सबके घर वाला कहती तऽ फाड़ देती सोझा बन कथी कहती बहु कहै छै हाँ। पैसा दैला आब कहू न दी पढ़लिए अपना घर वाला के कते गाड़ी पढ़लिए के चीर देब। खोल देलिए के दिया गे कखनी से हम घूमै छी सगतर तकै छी कतौ नहि भेटल आब ताकि के फटका कर छी आय भूख नहि लागल है हमरा या ये नहीं मार कर मीता मीता हमरा मर्जी वाला बन था भनसा कऽ के तऽ ओहि धैया देल छु तऽ तू काटि के खा नहि सकत या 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 नहीं मार काट के ते ए, केहन नीति रे पागल की कहू एकरा कुत्ता जे नहीं रही लड़े तकरो फैल क दे। आई आई अहाँ के मितिन केना मर्दवा सन के लड़ी हबा? तो हमर मितिन मर्दवा जका लड़ी त हमरे कहबे हैं? अहीं के मितिन हवन ओहना का मितिन लगतै एक नंबर के साइबो में हरदम झगड़ा करैत रही। पट सनी ताना मार दे टुन मुसरी संगे जा ओइले से। अहाँ कोन सुपत छी? अहूँ त तही में से छी। देख कुछ भ जाए कि मिरचाई तो है घर में झरकाला बड नीमन लगे तते चिकन लगे है ना। पहले जमाना में बड़े खैले छी नसीबे वाला चीज खाए भगवान हमर तो है ना नसीब पर निकल कैला बेसी उड़ कैला बेसी एना के नून धरी देखा एना के सैन। हाँ अई माई ई मिरचाई जे यहाँ खाए त अहाँ के त मन खराब भ जाए। माई माई गई कथी बेटा खाना भेल गेलौ? रे बौआ कथी कहै छै तरकारी नहीं छलै घर में त दालि क देलियै वाह आ भात आ दूगो आलू के चटनी कर चटनी बड़ चिकन लगे खा ले बेटा। आई गे माई तू आलू के चटनी करबी त कथी खइबे? कते चिकन त लगै है तो बात। माई देख जे हमने कमाई छलुआ जे घर में तकलीफ छलुआ तहिया नून मिरचाई आलू के चटनी खाइ छलै साग भात खाइ छलै। आब तोर बेटा कमाई तोरा एहन दिन कहियो नहीं देख देब। हमरा बुझाइया बेटा कम आ बाप बेसी छै एते बुद्धि तोरा कतऽ से चलि एलौ रा? माय गे हाँ तू खाना चढ़ो हम बाजार यूं गेली आ यूं सब्जी लऽ के अबै छी। त जो जल्दी से लऽ लिहे आ हम भात दालि छिपकै नहि तरकारी कऽ देबौ तब खा ली। हैं एकटा बात ध्यान में राख कथी? हम कमाई छी ना हमरा धन संपत्ति कुछो नहीं चाही बस तोरा लागि कमाई छी तू खुश रह तू निमन निमन चीज खो हम खुश रह। हम ओहन मतारि नहीं छी खाए त कोनो भूखले थोड़बे रहै छी खेबे करै छी सात रंग के सामान लेकिन कनिका मनका ढौआ बेटा के बचा दे त आगामी दिन बेटा के काम लगतै ना। एते नहीं सोचना अभी तो पूरा जिंदगी पड़ल है बियाह शादी नहीं भेल। जो निकल निकल जल्दी से निकल। माय आ तोरा लागि पेड़ा ले। नहीं हम खाइ छी पेड़ा। बाप रे बाप छोरा कते नट कट होई एको रति खेनाइ में नहीं रे कहै जे आलू चटनी खाबी खाइबो खाए खाली तरुआ बघरुआ तरकारी चाही। चल कमाइ त खियबै कोनो बात नहीं भगवान हमर दुख बुझि गेलै बेटा देलक सोन सन के आब त हमरा कथी के कमी सब चीज भ गेल। पापी आदमी के की ना पापी आदमी के कुछो नहीं हुई भगवान देख हम सब बड पाप कइने छी जे एहि जन्म में हमरा भगवान बदला ल रहल आ मिरचाई कथी आकरो पाथरो खेबै त ये अभगली के कुछो नहीं हो बाबा। खा बने धक्का धक्का है बढ़िया हाँ ना। माई अपना हाथ से खिया दो ना। की मतलब कोई नहीं ई चीज देखै छलियै ना त पहिले हम बड़े भेल कहै छलियै बाबू के बाबू हमरा नहीं खोटाइया एक काम कऽ कऽ दालि लबै छलै तरकारी लबै छलै तब हमरा खियबै छलै। बेटा भेल तैयो नहीं हमरा दिक्कत एते बड़का गहना गुड़िया बेच कऽ बच्चा के हम ड्राइवरी कैली आ कमेबो करै छलै बढ़िया। हाँ त बौआ अपन दै छलै खाइ छलै आ बौए नहीं रहलै कोनो सामानो नहीं रहलै त ये बात अब नसीब है लिखल करिए। कोनो बात नहीं कानू ना कहाँ कने छियै कने छियै ने याद आबि गेल। एते जे कनबै अहाँ के मन खराब नहीं भ जाए? दूर हमरा कथी है जिंदगी तू अपना ला जो कर तोरा बत्ते बाजी मना के कहलिए हमरा लग कनिया तोरा दुखे लिखल हो दोसर बियाह कऽ ला। माइये वही दिन जे अहाँ के बेटा हमर बात मान लेने रहितिन त ई दिन देखऽ नहीं पड़तिए। कथी याद करै छी? वो हमर बेटा रहबे नहीं करे हमर बेटा रहती तब ने, हमर बेटा नहीं रही कनिया। हमरा हमर बेटा रहती तऽ हमरा लग नहीं रही, सुख दुख भी हमरा साथ दीती, लेकिन बेटा तो हमर नहीं चले। चलते छाती तोड़ का चली। शांत रह, शांत रह, एखनो कुछो नहीं बिगड़ल है, कुछो नहीं बिगड़ल है। अपन जिंदगी तऽ काटि लेबै। नहि कानू, नहि कानू, नहि कानू, नहि कानू। कहै छी दोसर बियाह कऽ लू, दोसर बियाह कऽ लू, तऽ हमर मोह माया मे अपन जिंदगी बर्बाद करी। हमरा लग कथी आब रहि गेल है जे तो एतऽ जिंदगी कटै छै। माय एहन बात नहीं बाजू ना, हम आके कहियो नहीं छोड़ के जाए, चाहे कुछ बीत जाए। वएह कपर जरूर है, कपर जरूर है। अपने गेबा के गेबे खेलै, आ एगो सरहा के दागि देलकै। खा खा, कोइ नहि। पैंचा पालट ओते ढौआ लगबै छलियै, अखनी सब चाटि पोछि कऽ खा गेली। केहन आदमी छी, जमीनो छल से आगि देलक हमरा बेटा के तऽ लऽ लेलक, ओहो नहि रहल हमरा लग। बुझाइए भगवान सब दुख अपने सबके किस्मत में लिख देने। नहीं माई नहीं है, कोनो दुख नहीं है। दुख कैला रहते? जो खा खा। हाँ खाओ ना। खाइते छी। हाँ देखियौ। काकी, काकी। कथी कहै छै? केना छियै अहाँ? बड़ बढ़िआँ छै। कथी कहै छ बौआ? मुखिया जी कहै छलै हँ। ई घटना देख कऽ बड़ अफसोस भेलै मुखिया जी, बुझलियै? जहियासँ आँठी भैया गुजरि गेल तहियासँ बड़ दिलमे अथी छै। ताहि दुआरे कहै छलै जे ओकरा घरमे कोइ नहि कमाइ खटाइ, एकटा जेहो छलै सेहो गुजरि गेल। कथी करबै तऽ, हम जतबे धेने रहबै ततबे ने देतै भगवान। ताहि दुआरे नहि ओकरा टोल पड़ोसके कोइ देखबा नहि दै दिया देखबा। कोइ नहि, कोइ नहि। अखनी केना केना कऽ घर चलैए से तऽ हमर पुतोहु कते चिकन छलै से काठी भऽ गेल। ताहि दुआरे मुखिया जीके अहाँ पर माया आयल, बुझलियै? जे ओकरा पुतोहुके कमसँ कम विधवा पेंशन दऽ देबै तऽ घर द्वार चलेतै कि नहि, जएह कुछ रुपैआ लगतै। तऽ कहलकै जे ओकरा घरे जाकऽ कहबै कागज पत्तर लऽ कऽ आबै। ठीक है बौआ, अहाँ जाउ। हँ। हम कनियाके जे आधार कार्ड सब है, कागज पत्तर जे है, सब लऽ कऽ हम अबै छी मुखिया जी लग। लेकिन काकी अहाँके नहि जाय पड़तै, अहाँ कनियाके जाय पड़तै, एहि लऽ कऽ कि सही छाप तऽ वएह लगेतै ने, ताहि दुआरे। ठीक है, हम पठा दै छी, जाउ। हेतै लिअ काकी, तऽ नीकसँ रहू। आँय, आब की करबै, आब भगवान दुख देने तऽ आब की करबै। हँ, जखन भगवाने दुख देलकै तऽ मनुख जाने कऽ दैए, कथी करबै हम। लिअ हेतै काकी तऽ पठा दियौ। आँय, जाउ। नीकसँ रहू। हँ, नीकसँ छी। जय हो उगला, कहुना कऽ तऽ दिन बितबे करतै। जाइ छी कहला कनिया, एकटा सहारा तऽ उहे विधवा पेंशन देतै, ओहीसँ घर चलतै। कनिया, कनिया है, कनिया बैठ। कहलियै अहाँ कथी कागज पत्तर लऽ ला। हाँ। अपन जे ह तोरा सबटा लऽ कऽ आ मुखिया जी लग चलि जा। मुखिया जी लग कैला? केना कहियौ, अपना मुँहसँ कहै तऽ हमरा दुख लगै। माय कहाँ सरकारीसँ सरकार कहाँ विधवा सबके पेंशन दै है, जेना बुढ़बा बुढ़ियाके दै है ने, तहिना जे विधवा भऽ जाइ तकरा दै। तो तऽ विधवा छै, कमती में जिया के सहारा तो उ होता ना। नून भात खाइते खाइते देह में हुबा नहीं लगै छौ तोरा। जा जा, हमर चिंता नहीं करू, जा। बाप रे बाप, ओहि मुखियाके हम कते बेइज्जती करै छलियै, कते बात कहै छलियै, लेकिन कतौ जाय ककरो पर पहाड़ टूटे है, फकरा जे है जकरा देख कऽ लगता जर उहे होता बिहुआ बर। बड़े जरै छलियै मुखिया देख कऽ, से मुखिया हमर घर परिवार के बारे में सोची कते खुशी। हमरा पुतौआ के विधवा पेंशन दियाबऽ के लागी ओ काम करी। जय हो मुखिया, जुग जुग जीवे जाय जा सब गोरा। हम ही गलत छलियै ताहि दुआरे हमरा साथ एना भेलै। पापा, एमे कोबी रोपतो तो नहीं होती है? कौन है बेटा? एमे रे अभी फसल कथी के देखिए लहरिया सिम के रे सीजन में कुछो चीज खेबे ना तो निक लगे छे। कोबी रहती तो हम तरकारी को खेती। तो कोबियो खाइए ना, सीजन आते तो कोबियो हेते। देखता केरा के घर देखता किया काटबो पापा ई सुंदर लगी पापा। ई केरा आप देखिए 1-1.5 महीना में पाक जतो, पाक जते ना घर के केरा एकदम गम गम करतो। सच बाजार के है? हम तो बाजारे के छी खेले। हां त वही लागी न रोपलिए। प्रणाम प्रणाम सुगा बेटा, जब तू कनी घरे जा कनी बतिया ले छी। अच्छा अच्छा, कौन काज से आयल लिया? कलकतिया वाली के पुतोह छी। अच्छा कलकतिया वाली के पुतोह छिए, विधवा पेंशन के लागी आयल छिए। अच्छा लाओ कागज। अच्छा कागज सब तो ठीक है। तो घर में राशन पानी के तो कोनो कमी तो ना है ना? मुखिया जी राशन पानी के तो बहुते दिक्कत है, टोला पड़ोसा के लोग सेहो नहीं साथ दे। समय विकट चल रहा है ना, अहाँ टेंशन नहीं लिया रे, हम छी ना रे 12 बजे रात में खोजब तो हम हाजिर भ जाए। हम छी, हम करबे। मुखिया जी एगो दुखिया के यहाँ फायदा उठबे ला चाहे छी? ना ना रे, हम तो सेवा करला छी। अहाँ के दुख देख के हम सेवा में लागब। अहाँ के विधवा पेंशन, अहाँ के साउस के वृद्धा पेंशन दोनों हम तो देब। अहाँ चिंता नहीं लिया, 12 बजे रात के हाजिर हो जाए। ये कथी कर छी मुखिया जी? देखू मुखिया जी, हम अहाँ के पेपर देने छी हाथ में, अहाँ के मन होई हा हमरा विधवा पेंशन दू आ नहीं होई हवा तो नहीं दू। हम ओहन में से नहीं छी। ओहन में से नहीं छी, नहीं छी सतबरता बेसी नहीं बनू। सब जाने हैं तोरा घर में की की भर रहलू के हम अनजान छिए, सब जाने छिए। अरे हम जे फंड नहीं दिए तो भूखे मर जेबे तू सास पुतो, आ कोई एक लोटा पानी तक नहीं देतू। बुझ रख, अभियो कहै छियो कुछो नहीं बिगड़ल हो, मान जो हमर बात। देखू मुखिया जी, हम अहाँ के झांसा में नहीं पड़े वाला छी, बुझली? झांसा में नहीं पड़। अहाँ तो अपन छोड़ रे, तू अपन छोड़। उ बुढ़िया के देख, उ बुढ़िया के लागी तो कुछ सोच। यदि तू कुछो नहीं करबी तो तोहर घर चूल्हा नहीं जलतो। सोच ले तब कुछो बात करिए। हम कमजोर छी के मतलब यहाँ हमरा से फायदा उठेबै? अहाँ कमजोर नहीं रे, अहाँ सुंदर छी, हमरा दिल में आ गेल छी। ताहि दुआरे एकोटा बात हम नहीं करब, जाइ छी पूरा गाँव के कहि दिया लागी। हे जो ओनाहितो हम बदनाम छी, तोहर साउस आ कोई छोड़ देनो हमरा रे। कत जेबे अबे तहिया जो। ये सुनो ना एक बात, ये कल मोही नहीं हवा हां विधवा औरत तेकरा देखलिए मुखिया घरे जाइत हम। जो मां के मुखिया घरे? हां के माय गे चल गेलै या फंस गेलै मुखियो तेहने है या उ साइ त मरे गेली, कथी करतै वही सब में दिन जीती नहीं। जे माय गे याब त भेल नै मुखिया के ओकर चक्कर चलैत होतै दुनू के। त अपना और के कोनो अथी नहीं देतै, सरकार तरफ से जे कुछो के बजट सब देती त अपना के सेहो नहीं देती सब उहे कल मुही ल ले बियाह के पता नहीं हम केन फुटल झोल छी कहियो जमाना देख लेल न त भरि गाँव में सोहरा हां त कथी कहबे की हाँ। देखबै आ चुप रह जेबै कथी छी कहबे करबे की लेकिन लहायब गेल की कल मुही छी हे जेहे के डर छलै सेहो ओ कइलकै के मागे गाँव के मुखिया के पटा लेलकै सेहे तो की जाने गेलियै आब गाँव के की हेतै नहीं हेतै के माय गे ये ओकरा पर तऽ हमर कल वाला पैसा बाकी आब देतै कि नहि ये आ अपना सबके तऽ दऽ दे वा देखियौ ने ये इले एकटा बात बुझल हवा अहाँ सबके हाँ। आब मुखिया जी तऽ अपना सबके फंडो नहीं देती कहियो ना कैला कैला? कैला तऽ गांव घर में कोनो कोनो आदमी सब बड प्यारी खास भऽ गेल गपवा गे खास आदमी के आगे में तऽ अपना सब फिक्का छी ने हाँ फीका छिते छी की जाइ छी मुखिया जी हमरा जते कुछ कहलकै नहि से सब मायके कहि देबै सब बात जे मायके कहि देबै माय तऽ मुखिया जी लए चलि जेतै झगड़ा करऽ आ तब पूरा गाँवमे शोर भऽ जेतै नहि नहि अगर गाँवमे जे शोर भऽ गेलै तऽ ई मौगी सब सब हमरे अपतै हमरे इज्जत लुटा जाइत एना करै छी नहि जते बात कहलकै से सब हम अपने मनमे राखि लै छी मायके नहि कहबै नहि तऽ मायके टेंशन भऽ जेतै आब की कथी करियै जब भगवाने हमरा एते दुख देलकै तऽ हम केकरासँ शिकायत करबै कोनो बात नहि केकरो कहबै हम अपने मनमे राखि लै छी माय माय हाँ कन्या कथी भेल या बना कथी भेल कन्या कथी कहलको नेताजी कागज तऽ दऽ देलियै यऽ कहलक कि कनि दिन टाइम लगतै कोनो बात आब अपना सबके सहारा उहे है ना जे देतै ढौ ओहीमे तऽ गुजर कऽ लेब होतै माय मगर अहाँ जे एते टेंशन लै छी ने तऽ हमरा नहि नीक लगैए दूर टेंशन लै हमर दुश्मन हम कैला लेबै टेंशन केकरो नहि लै छियै कनिया सब चीज पबनी तिहार जते कुछो छलै सब छोड़ि दे कोनो देवता पितर हमरा नहि सहाय भेल आ हम कथी करू कुछो नहि नेताजी कुछो पुछबो करै छलै कनिया कहाँ गेला जवाब नहि कुछो नहि कहलकै अहीं दिया पूछै छलै भौजी केना है देखऽ ने हम छलियै झूठो के नेता के बड्ड बेइज्जती केने छियै लेकिन आदमी बड़ सीधा है वेहे नेता तोरा विधवा पेंशन के लागी कहलको आ वेहे काम करै चल कतहुसँ तऽ आहार भेट जेतै ने कनिया चिन्ता नहि कर जा घर जा माय हँ अहाँ घरे जाउ ने हम जरना लऽ के अबै छी जरना लाबऽ जेबा हँ जरना नहि लेबै तऽ रातिमे कथी लऽ के खाना बनेबै जा फुलबाड़ी चलि जा हँ हो भगवान हो भोला गरीबा का घर उजरैया कि मनुआ कनैया हो भोला गरीबा का घर उजरैया कि मनुआ कनैया भेलै दिन दूरा दिन गेलै दिन दूरा दिन गेलै ढाकी सुपारीन हमरा देखी देखी का दुनिया हंसैया कि मनुआ कनैया कहिया दिन सुदिन होते सब चीज बिसरि जाबै कुछो नहीं याद रखब सब चीज बिसरि जाबै ना मितनी आई। ये देखियो ना साँय के तऽ खा गेलै आ जरना बिछऽ के बहाना छड़ा मर्दाबा सब के लाइन मारऽ लागी अयली। हे बचिया ही बैठिला हमर जरना ई हमरा जरना है भागो। ई जरना हम डगर पर से बिछलियै। हाँ डगर पर से बिछलियै, हम ही छलियै अपना खेत में से काट के ओहि डगर पर धोइले तऽ केना यहाँ लऽ लेलियै? मितलियै केना ओकरा से जरना छीने छै एहन कुलक्षण आदमी से? आइयै मतारि बाप इहे सिखैने हाँ साँय के खा लेबा लोक के जरना बिछाब। चोरनी आय चोरनी के तो चोर कहियो ने। आब चोरो भऽ गेली ना कुलक्षण। केहन केहन हरकत है, कतू जाके डूबि के मरि जेती तऽ नहि होतै? साँय के तऽ खाए लेलकै, आब केकर करेज खाइ ला बैसल है? मिथिन यहाँ के तो पते नहीं है काल सब जल्दी कहाँ मारे है से। सेहे तऽ कोनो छौरो मर्दाबा जोरे उड़हरि जेती तऽ नहि होतै? कतू डूबि के मरि जो ने गे। मिथिन यहाँ के पता नहीं है काल सब जल्दी नहीं मारे है। ये साँय के तऽ खैबे कैलकै, साउसो के खाय लागी रुकल है। आब ककर करेज खाइ ला बैसल है? बौरलहवा सासुर के खैतै उजरी पाठी कहाँ के लैतन? कोइला केकरो रह देतै? खानदान में सबके उपटा दियौ। कोनो प्रेमिया के लके उड़हरि जेती से नहि तऽ निर्लज जकाँ बैसल। साउतिन भाग चलिए चल केहन है। की भेल? की भेल? देखियौ ने करची में का खै के गिर गेलै, निकालथुन ने। पागल नहीं पकड़तै ओहि लके। हे भगवान। इस गई चलू तुम आई गई खून बादल के देखियो तो कते खून बहि गेलै। आब हम जरना नहीं तोड़ब। ले आब अहाँ के जरना तोड़हु नहीं पड़त। देखियो अहाँ के लागी सिलेंडर आन लिया हमरा ला। हाँ आब अहाँ गैस पर खाना बनाओ। हाँ। बस बस इतना से काम नहीं चलते, तो एडवांस में कुछ और चाहिए।